छियै से एकरा कहलियै हमरा एक बेर जाइत दे से ई जाते ला हमरा देह में नहीं आबै छै भीड़े ला आइ एकरा देखा देबै आ हमरा आबऽ हमरा लग में एको बेर ई एको बेर न ताकै छै हमरा आब की भेलै नहि भेलै ता नहि छै एक हाँ, बेर की न भेल ताकेलक। किया कानै हे छियै गै कुलक्षणिया हे गै तोर हमरा जाते लाबै छ हे गै तोरा होइ छौ न अथी एकर अथी बेमारी छूटि गेल एखन एते हल्ला करै बेमारी। छियै एको दाम हमरा नहि आबै छै तू पूछै ला आ की भेलो आ नहि भेलो नहि। तोरा तऽ कथी नहि अथी होइ छौ कथी नहि छै हमरा सुरता नहि यहाँ पर नहि एको बेर नहि सुनता छौ तोरा हमरा सुरता नहि रहती तऽ एबे करती एल नहि छी अखनी कहियो तऽ नहि आबै छै ना के छुबै ला एको दाइ भोर से कहलियौ तोरा केना दे- एक तऽ हमरा जात से तू अकेले जात ली केना दे हम नहि जात हमरा से भागल रह केना हमरा के डाहि छै देखै छी जाते लागि जाइ छै कहै छै नहि जाते छै हम तखनी से सवाल कहै छै मैं खा लिए कहि कऽ से कहै छै कि नहि खेबै नहि खेबै अखनी केना हमरा देह डाहि छै हमरा ले या तू जाते ला एको बेर ना देह में भीड़े ले या नहि हमरा करबै हम छोड़ निकल हमरा लसँ नहि हमर हेहरा कतऽ चलि गेल छै नहि चलि गेल छै अखनी धरि नहि घुरि कऽ एलै हँ गौ बाबू साहब हे गौ बा हे गौ बाबू गौ गौ एको बेर ने ओ बेटा रो ताकै लए आबै छै गौ हे गौ कतऽ गेलै हो झूठो से फोन लागल हे गौ बा गौ बा कहै छियै खा हे लेला रौ तऽ या नहि ना खेबै रौ या ना रौ एको बेर लग मारे हे रौ एको बेर नहि आबै छै गौ बाबू मोन लागल एगो एहन बौरिया क्या कानने छै ओहो नहि आबै छै आ नहि हमर बेटा एको बेर आबै हम छै नहि आबै लगमे। छियै हम नहि कहै छी किछो अगर नहि गे कुल छलिया ओरा काम कर गे कनि तू खा लिअ ये आब दहे नहि आ छोड़बा के एक मुट्ठी खा लिअ बेमार छै चलू ने खा ले कते बाजै छै गौ बाबू गौ बा मर जाओ हमरा नहि कोइ कुछो करू के देली की भेलो मैगी पुछिया अपना माय से की भेल की भेलो अरे कतऽ गेल रही की भेलो कह अरे हमरा मरै छियै देखी तऽ आ एको बेर नहि आबै छौ हमरा लगमे खेली नहि देलियै एको बेर खाय ला खाय ला कहलियै कहै छै नहि खेबै जाँच ला गेलियै से एक लाख मारि के भगा देलक एको बेर नहि रो बर खाय ला की कहलकै नहि खेबा हँ, कहलकै नहि से खेबै। किया? पुछियौ तऽ किया नहि खायत पुछियौ ने हमरा एको की बेर कहै नहि छी हमरा लगमे आबै छौ माय गे की खाय ला नहि देलको कनिया एको बेर नहि पुछलको हे ये अहाँ क्रिया के छम खाय ला कहलियै ये अहाँ सब के हमरा भाते ओन छै पुछियौ तऽ अखनी केहन का कान का कहै छौ देखै छी हमर तोरा जे खाय ला दै छी तऽ एना करतियै हमर ई कब के अहाँके विश्वास नहीं या अहाँ की अहाँ शपथ कहै छी हम देलियै एकरा खाय ला बुढ़िया कहै छै नहि खेबै जाइतियो देलियै से लाख लाख ठेल के भगिया देलियै हाँ गे माय नहि रे बा एको बेर नहि पूछै छौ माय झूठ बोलता आ हम अहाँके कनिया झूठ बाजब से कहियौ तऽ ओ तऽ ओहिना क्रिया खा लेतौ ओकरा क्रिया नहि लगै छै अहाँ अहाँ लगा कऽ क्रिया हम खाइ छी से कहियौ ने जते लेट खाइ छै तते एकर बीपी रहै छै लो तब कहू निका ने के सिखाबै बीपी ने। लो भए गेल छौ बड़े नारियो ने चलै छलो खाय ला जे दैतियै अहाँ तऽ एकर एना तामस आ रीस उठतियै हम भोरे भनसा के राखने छियै काटि के दैत रहियै खाय लए नहि भोरे काटि के कोन मे खा लेलको या आ तब ओना धान उसनलको या अंगना घर बढ़ै छौ तब एलो हमरा लग खेबै तब एकर केना खेबो रे सुनै छी सुनै छी नहि तू खेलै छियै एखन भुखले छियै ओकरे बात बनै छियै एको बेर न पुछतो एहन कनिया क्या के लाबि लेने छै माय गे एना कथी लए करै छी तऽ ई झूठ कहै छै देखी तऽ हकन कानै छै तऽ ले ने तऽ आइ काल्हि जमानामे तऽ बौरिया के बात पतियाइ छै तऽ पतिया बौरिया के हमर बात पतियाइ छै आब ले ने कही ने की कहै छी एकरा हम की कहबै से कहियौ ने तोरा जे कहै छियौ तऽ ई कहै छै बहुए के बात पतियै छै आ एकरा कहै छै तऽ तू कहै छै जे झूठे बजबै हम कहै छी कोनो बात तऽ लोर केना चुबा लगै छी हम गलती केने नहि छियै बुढ़िया कहै छै गलती केने छियै तऽ हमरा मन नहि दुखेतै तऽ बारे आब ले बौरिया के बात पतियबी ने तऽ हमही बाला छौ तऽ हमही चलि जेबौ हेगे हम केना करबै वएह ने हमरा समझ अहाँ लगै छै किया जेबै हम अहाँके घर मे पढ़ाइ छी हमही ने चलि जाइ छियै बाहर हम यहाँ जाइ छियै हम लड़ो नहि सकबै हमरा सुन भूखल ना, पियासल ए, तऽ मरि जेबै हम। सुनू ना अहाँके माय के हम बेसी भारी नहि भए गेल हमही छी ने। चलि जेबै हेगे बैठ ना गे नहि बैठबै हम हमही बाला छियौ एहि घर मे हम बेसी सबके बुलाइ छी एहि घर मे हमरा सब तंग भए एकटा गेल छै। बात कहू तऽ की माय तऽ जानि कऽ ओहिना छै तऽ ओकरा संगे हर्षमे लागल रहबै हम अहाँ कते दिना जीते हम नहि लागल रहै छी अहाँके विश्वास नहि यऽ हमर कहियो तऽ हम खाय लए दै छियै नहि खेलहुँ विश्वास हमरा सब चीज अछि आ करबै की माय छियै ने मायके राखऽ पड़त ने लोक गाममे की कहतै हमरा जे देखी एकटा बेटा एकटा पुतोहु आ से माय लोग एहिठिना जाइ छै हरदम हर पट पट करै छै एक रति सहियो कऽ बर्दाश्तो कए कऽ हम अहाँ पर नहि खिसियाब अहाँ पर नहि बजबै तऽ कहू तऽ माय पर बजबै गौआँ समाज हमरा कोइ नीक कहतै ताहि दुआरे हम ओकरा सामनेमे अहाँके डाँटि फटकारि दै छी तऽ अहाँ कहै छी विश्वास नहि करै छी हम सब चीज विश्वास करै छी हम नहि बुझै छियै जे अहाँ की करै छियै आ मायके मानि लिअ भगा देबै ताहिसँ हेतै नहि ने हेतै जाउ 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 देखियौ काढ़ू एकरा हम मनाबै छी माय की सुन न की सुनबै हमे ओना बहुरिया ने फुसुर फुसुर कहि देलियै हमे नहि हमरा हम नहि रहब हम चलि जेबै माय गे दुइये गोटा रहिया एते राजपाट हम अरैज देने छियौ ने तऽ दुइये गो हँ आ वएह तू चाहै छी हम बहुत अरेज के राखि देने छी हर हर पट पट खट खट करबै रह रहतै धन सम्पत्ति से तऽ नहि रहतै समझो हमर तोहर लोक एना कए कऽ कान दए कऽ सुनतै देखी केहन आदमी छै तऽ ताहि दुआरे माय हम विनती करै छियौ गोर लागै छियौ हँ तऽ ले तू आब मिला कऽ पूरा तऽ के आब राख परिवार के कनियो के कहबै ने ओ बुझतै ने खाय पड़तो खो मिला के राख वएह पुतोह हँ वएह आब खेबै बेटी बारे बराबर होइ छै ने। हँ खेबै आब कनिया ये एने आउ तऽ की कहै छियै सुनू ने की माय खेतै चुपू ने अहाँ तऽ बलोसँ लोर खसाबैत रहै छी की करबै माय छै असगर एक रत्ती बजिए देलकै बेटा बेटी पर तऽ की करै छै बेटा बेटी फेंक दै छै तऽ की करी हम दियौ ने माय खेतै ने चलू कहियो खाय लए दै छी चल माय कालू आबै छियै कल पर सँ